भरि दिन खाली घरमे बैसल रहै छी आ फोन चलबैत रहै छी। कनि इहो सब करै सेहो ने। हँ, झाड़ू बहारू। भाभी। हँ। मैं थोड़ा बाहर से आ रही हूँ। बाहर जे अहाँ जाइ छियै, भरि दिन अहाँ घरमे बैसल रहै छियै, आ कनि झाड़ू बहारू नहि कऽ सकै छियै? कतऽ जाइ छियै बाहर? मैं सोनाली के यहाँ जा रही, थोड़ा सा काम है। सोनालीके की माय अहाँके नून बढ़ा कऽ खुआ देलक? मुँह नहीं, माटि उसने चटा बुलाया, देलक? पता नहीं कुछ हाँ? बना रहा है तो इसलिए जा हँ, रही तऽ मदद एनाहिते करने अहाँके के लिए। बजबैए, बुझलहुँ? घरमे अहाँके मोन नहि लागैए आ घुमानी करैमे बड़ मोन लागैए। भाय यऽ ओतऽ दिल्लीमे बैसल आ ओतऽसँ फरमाइश करैए जे हमर बहिन सहीसँ छै, हमर बहिन दुलरी बहिन नीकसँ अब छै। ऐसे ताना हँ? मारते रहोगे ना सएह तऽ। तो मैं घर से बाहर ही नहीं निकलूंगी फिर। हँ, तऽ कोनो जरूरी नहि छै घरसँ बाहर निकलैके, बुझलहुँ? मैं जा रही हूँ युग बाहर। जमाना देखियौ, युग जमाना ओनाहिते खराब छै, कोनो मोजर नहि दै छै। आउ बौआ। भौजी, ठीक छी? हँ, ठीक छी, बैसू। केना एलहुँ आइ? आओर एहिमे कोनो काम छल। बैसू ने। बैसले छी। देखै छियै ई जे हमरा नाको दम केने छै। हँ, किछु कहबै तऽ हमरा लोक की कहतै जे ननैदके नचा आब रहल हम छी। की कहू, अहाँके नाक दम नहि केने छै, पूरा सर समाजके केने छै, बुझलियै? कोनो गुदानबे नहि करै छै किछु। बियाह दान गुदानबे नहि नहि करै करेबै? छै। बियाह दान करब, अखन भए के छै, हमर बहिन बच्चे यऽ, बुझलहुँ? तऽ बियाह दान अखन नहि, कोनो अथी नहि छै आ पैसो रुपैआके तऽ बच्चे छै अभावे तऽ छै। घरमे रखियौ। आ आँय? पैसो रुपैआ नहि छै अखन ओते। पैसो हेतै तखन ने। बुझिते छियै कतेक बियाह दानमे खर्चा कर्जा होइ लऽ छै। कऽ खेत पथारी बेच कऽ, लेकिन जे छै ने कलंक हटा दियौ। खेत पथारी यौ बौआ, कोन कते खेते छै जे ओ एक कट्ठा आध कट्ठा जे छै हँ, तऽ सभटा जखन बेच कऽ भौजी कऽ नाक दियै? जखन कटि जायत से नीक लागत जे या खेत पथारी बेच देबै से नीक लागत? देखै छियै 2 साल 4 सालके अन्दरमे ने बियाह कऽ के एकरा कहबै हटबैके लेल। 2-4 साल, हम कहै छियै 2 महीना नहि रहत। ननद अहाँके जे छै दोसरे प्लेटफॉर्म पर चलि रहल यऽ। की, अहाँ की बाजै छी यौ? हम तऽ नीके बाजै छी, कनि बुरा नहि मानब खाली। अहाँके ननद जे छै झाड़ीमे भेटैत रहैया, छाड़ाके साथमे घुमैत रहैया। है, पागल छी। ओ गेलै हँ अपन संगीके ओहिठाम, भरि दिन रहै छै ओकरा ओहिठाम बैसल, बुझलहुँ? अपने वएह कहै छै, हमरा फोन आयल छल तऽ जाइ छी ओतऽ। हे, केहन केकरा लगमे रहैया से हम नहि बुझै छियै। अहाँ सब तऽ घरमे रहै छियै ने, तऽ अहाँ सबके नहि पता अइ ने सर समाजके बारेमे, के केम्हर हवा चलै छै। हमसब तऽ गाँवमे घुमैत रहै छी। की छँ, देखलियै हँ? देखलियै तैँ बजलहुँ हँ। पहिले तऽ एक दू आदमी हमरा कहलक तऽ हम कहलियै, हे, ओकर बहिन एहन हेतै? तऽ हमरा कहलक चलै, तऽ हम जे छै गेलहुँ तऽ देखलहुँ छौड़ा साथे। के छौड़ा साथे? अरे, फुचका नहि अइ? हँ। उएह छौड़ा। केओ रविमाके भाय नहि यऽ? हँ। दक्षिण टोल पर हँ। छियै। ओकरा साथे चिपका चिपकी करै छलै, गुटुर गु करै छलै। तऽ अहाँ देखलियै जे इएह छलै? भौजी, नहि तऽ अन्हारोमे अपन आदमीके नहि पहचान पेबै? हँ, आन्हर भऽ गेल छियै हम? हम की जान गेलियै बौआ, की करै छै नहि करै छै। ताहि दुआरे एलहुँ हम। ओ नहि तऽ हम नाक जे कान छै कटा देतै। कोन जे छै सब अपना अपना काममे बिजी रहै छै। ई हम नाक तऽ कान अखने कटा कहितियै, देतै। लेकिन हम अखन कहितियै तऽ जे जेना अहाँके सुनै छियै जे अहाँके बात तऽ मानबे नहि अरे, करैए देखलियै कहियो। तऽ अहाँ एलियै, हम चिकरिते रहि गेलियै, भागि गेलियै। हँ, तऽ ई बुझलहुँ? अखन तऽ मुदा घरेसँ नहि करै निकलला छै। एहन नहि भऽ जाय जे नाक कान कटा दे। ओ फुचका की करै छै? कहाँ कथू करै छै, सार ओनाहिते जे छै बापके पैसा पर घुमैत फिरैत रहै छै। आ कहू तऽ। लफुआगिरी करैत रहै छै, एक नम्बरके चर्ची छै ओ। भाय कहै छै हम अपना बहिनके नीक घरमे बियाह करब, हँ, कोनो डॉक्टर इंजीनियर घरमे, आ बहिन एतऽ तेसरे कांड करै छै। देखू, भैयासँ बात करियौ या तऽ एकर बियाह दान कऽ हम दियौ। की, हम अखने कहबै तऽ कहतै मौगी तू ही अथी उठबा उठबै छी, बुझलहुँ? देखू, यदि नहि करबै तऽ कोनो मने ऊँच नीच कऽ देत, तहन केहन लागत, बताबू? हमरा की कहै छी, हमर तऽ आब सुनि कऽ माथा खराब भऽ गेल। होइए जे हम अपने जहर महर खा देखू, कऽ मरि एना अहाँ जे जैतहुँ। करबै तहन तऽ भऽ गेल। हम कहलियै समझदार आदमी आ से हम एगो कहै काम छी अहाँ कऽ अहाँके। देब? हँ, कहू ने। अहाँ फुचकाके बजा कऽ आनि देब हमरा? तब कहिया ने बजा देब। हँ, तऽ ओकरा पकड़ने आबू तऽ ओकरासँ एतऽ अखन तऽ या तऽ पुछबै चौके पर सामनेमे। हैत या तऽ देखै हँ, छियै तऽ हम। सामनेमे ओकरा ने सारा हम फोन सामनेमे करबबै छी। पुछबै, ठीक छै निंगला ने? बेटा लग जाइ छी ओकरा ओकरा। सब पूछै छियै जे ओकरा मोनमे की छै। चलू। अहाँ ने कोनो बहानासँ ओकरा आनब। बहाना से कथी, ओ हम बजेबै, दू तबराके देबै तऽ एबे करतै। हँ, की तऽ ठीक छै, हम पकड़ि अबै कऽ छी लेब। हम। ठीक छै। ई हमरा नाक कान हमरा कटा देत।